रे काम के चाप हमरा बढ़ल हबे जजमान, ताहि दुआरे नहि अबै छी एखन। आ ई के छै चश्मा तश्मा पहिरने हीरो बाबू? यौ पंडित जी, की कहू, ई देखऽ में लगी अब हीरो, लेकिन एकर आँखि के वोल्टेज है जीरो। एकरा से हम बहुते परेशान छी। ई है आन्हर, ई कुछो नहीं देखी है। के है बाबू हो? के है रे? पंडित जी है। गोर लाग न, गोर। गोर लगे छी पंडित जी। रे सार, वो नी न है, ये नी ये नी ये नी ये नी ये नी। गोर लगे छी पंडित जी। पैर छू के गोर लाग न, पैर छू के, चिकन से। की भेलो की? ए दौड़ी के होतै की, सिलेंडर गरम है के हाथ पाइ गेल हमरा लगबो कर। कहलियो न पंडित जी, तार दिमाग चाट के राखि देलक हमरा। सुनू। हाँ। सुनू हमर गप। कहू। अरे कते दिन जीवन भर यहाँ झेलब एकरा हैं? अहाँ किया के झेलब एकरा? बियाह कराओ बियाह, एकर घर वाली झेलते नहीं। ई आनर के हम बियाह करा दिए, एकरा से क्या बियाह करते? अरे बाप रे बाप, ए, सुन गप सुन गप सुन, हमरा पास तो टाइम नहीं है। हाँ। रे तोरी के पूरा रे नेंगड़ा लुल्हा के हम बियाह करा देलहुँ हँ, व्हील चेयर पर छलै हुनका बियाह करा देलहुँ हँ। हाँ। ई तऽ सेहो अपना पैर पतकै छै। आन्हर के बात रहि गेलै तऽ आन्हर तऽ पूरा दुनिया है, हम करा देबै हिनका बियाह। एकर बियाह होतै? है, अवश्य। अहाँ करा देबै? हाँ। हे पंडित जी, हे हमहूँ अहाँके गोर लगे दे। पहिने बात करा दे। करा ना, जल्दी करा ना। पंडित जी, हे गोर लगे, एकरा जल्दी बियाह करा दी, जल्दी, बहुते जल्दी। जल्दी? हाँ। रे जल्दी तऽ हम करा देबै, मुदा खर्चा लागत जजमान। यो पंडित जी, ये खर्चो लाग के हमर बेटा के बियाह भ जते ने, कते खर्चा लगतै? 100 रुपया यो पंडित जी। ए तोरी के आ तो बहुते महान छी। 100 में के कर दे? ए बाप रे बाप, टाइम नहीं है। 1 लाख रुपया लागत जजमान। 1 लाख रुपया? 1 लाख में एकर बियाह भ जाता है? हाँ। सचो? अरे बाप रे बाप, एक नंबर हीरोइन कनिया मिलती एकरा। मिलते ना? तो हम आके गोर लगै छियै, आ जल्दी बियाह करा दियौ पंडित जी। आब उ टेंशन हमर रहि गेलै, अहाँ पैसा के उपाय करू। पैसा? हाँ, आ नंबर तऽ हमर है। हाय हाय। हाँ। पंडित जी, हाय। तऽ हम लड़की गोटियने छी। हाँ। जखन के बात विचार फाइनल भेलै, हम अहाँके फोन करब कि कतऽ मिलऽ के है आ नहीं मिलऽ के है, है नहीं? होते होते। अच्छा, होते। ठीक छै। चलो अब, नमस्ते पंडित अच्छा, जी। पैसा ओरिया के राखू। होते होते। ना पंडित जी। आ, खुश रह, आ, खुश रह। साल पंडित। बाबू। आय। आयो दहेज देती 1 लाख। मेरा सारी 1 लाख रुपया दिया ने दिया पड़ते, उनटे ऊ नहीं देते, बुझलिए सार? केना तू हमरा कपार में सटि गेले। ना ना बाबू, हम कहियो ना छी बियाह के लिए 1 लाख रुपया देबू पड़े छो ना। हाँ। तो 1 लाख रुपया दे हुआ हमरा बियाह करा दा। रे सार, तो उहे तो 1 लाख रुपया दे के बियाह करबे, चल। किसान के आदमी। हाँ। छल। ले लाठी पकड़, लाठी, चल। बाबू। रे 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 रे। बाबू। ये नहीं चल, ये नहीं, ले लाठी पकड़ चिकन से, जल्दी चल। चला। हो भैया, मामा छल फोन केने, बुझलह? हाँ, तोरा शादी बियाह दिया कहै छल, की करबह? कते दिन ओहने रहबह? रे, हमरा बियाह हुआ के चक्कर में नहीं पड़ो। हम बियाह सब नहीं करबो, हम समाज सेवी बनबो। की तू समाज सेवा करबह? समाज सेवा कऽ के तू कथी उखाड़ि लेबह? आँय, तोरा चक्कर में हमहूँ तऽ रड़ुए पड़ल छी अभी तक ली। एको बेर नहि हमरा बारे में सोचै छ, नहि तो अपना जिंदगी के बारे में सोचै छ। रे रे, बियाह बियाह हल्ला करे छे, पढ़ि लिख के बड़का आदमी बनबे से तो होय नहीं हो, आ खाली बियाह बियाह पर तोरा लागल हो। हो, कथी पढ़िए लिखिए? अपना जोकर 12 पास कऽ लेने छी। कथी पढ़ि लिख हम कथी करू? आँय, कथी करबै? 12 पास कऽ के तू कथी महल खड़ा कऽ देली रौ? 12 तऽ आइ काल्हि केओ चन्नी हजारे के पास भेल, एहि लऽ के कथी होतौ तोरा? आ इंजीनियर कऽ के हम कथी कऽ लेबै? इंजीनियर कऽ के कथी कऽ लेबै? जब टाइमे गुजरि जेतै, बियाह कऽ के हम कथी करबै? रे, पैसा रहतौ ने तऽ लड़की वाला चन्नी हजार दूरा पैतौ। ए, तोहर गलत सोच सब भैया, बुझलह? चानी पका केस उड़ि जेतै, कोई न भीते पूछता। झूठे के दिमाग खराब करै छ। तोरा कहऽ के मतलब कथी हौ? हम बियाह हुआ नहीं करबो। रुकै, हम मामा लग फोन करै छी आ कहै छियै। हाँ, तू जे कर, या तऽ तू शादी कर या तऽ हम करी। हम तोहर बहू नहीं छियै कि सब दिन तोरा बना बना के हम खियब, बुझलह? दिमाग खराब करऽ लगै छ। केहन आदमी भऽ गेलै आइ काल्हि, बड़का छोट केओ नहि बुझे। ले, हमहूँ जाइ छी। प्रणाम। खुश रहो, खुश रहो, कहल जाओ। हम जाइ छलियै अपने से भेंट करे। हमरा से किया? कोनो पूजा सूजा करबाबऽ के है की? नहि, ओ बचिया के विवाह करबऽ के छै। बचिया के रे हाँ के तऽ एकेटा बचिया है आ ओकर बियाह भऽ गेल है दोसरा के बियाह करेबै की दुख के बात छै ई पंडीजी विवाह करेने छै लेकिन ओकरासँ छुटा पत्तर भऽ गेलै ताहि लऽ कऽ चाहै छी कि दोसर विवाह कऽ दियै जे बेटी अपन घर दुआर चलि जाय बड़ा टेंशनमे रहै छी अच्छा अच्छा माने दोसर विवाह करबाबऽ के छै ने कोनो बात नहि भऽ जेतै भऽ जेतै पंडीजी अहाँ जनबे करै छी जे लड़की दुत्ती लड़का भेट जेतै ने किया नहि भेटतै रे पाँच गो छोरा के तऽ हम विवाह करवा दै छियै एकरा तऽ द्वितीय छै भऽ जेतै अहाँके एखन कोनो लड़का छै बुझल बुझल छै कि हमरा लग एहन लड़का एगो ओटियायल छै अहाँ नहि मिलतौ तऽ हम दोसर से करवा दै छियै रे लड़का मे गुणे से भरल छै गुणे गुण लड़का एक नंबर पढ़ऽ मे इंजीनियर लड़का देखऽ मे एक नंबर हीरो आ धन संपत्ति के कोनो कमी नहि आइए पंडित जी जब लड़का पढ़ल लिखल है इंजीनियर है आ धन संपत्ति से भरल है तो दू तीन लड़की से शादी करतै वएह बात जजमान सबके हम जे कहबै से नहि ओ करतै ओ हमरा हाथमे है हमरा पर छोड़ि दिअ कि केना कऽ ओ विवाह करतै मुदा खर्चा सेहो लागत कते लगतै खर्चा एक यौ पंडित जी 1 लाख हमरा बुते नहि होत गरीब आदमी छी किछु कम कऽ दिअ हमरा बेटीके घर बसा दिअ अच्छा कोनो बात नहीं गरीब आदमी छी नहीं अच्छा कोनो बात नहीं 50,000 के अहाँ उपाय करू बियाह हम करवा देबै लेकिन पैसा पहिले दिअ पड़त हेतै हेतै एना करू अहाँ नंबर हमर लिअ नंबर लऽ लिअ आ हमरा फोन करब या हम फोन करब अहाँके ओहि जगह पर आउ आ फटाक तुरी मंदिरे में हम विवाह करा दै छी हेतै हेतै पंडित जी हाँ नंबर लऽ लिअ 98 15 84 98 22 पंडित जी नंबर हमरा याद नहि रहत टेंशन में रहै छी कनि है तोरी के उहो उपाय है ई राखू एहिमे हमर सब नंबर सब डिटेल छै रखने रहू ने हेतै हेतै हाँ तऽ हम चलै छी जी जी हेतै ध्यान राखब पैसा पहिले पे करऽ पड़ै छै जी जी बाप रे बाप एना के हमर फास्ट में जे बिजनेस चलैत रहो तऽ करोड़पति एके महीना में जय हो जय भगवान रे एक नंबर लड़का रहते बियाह केकरा से करेबे वही अनरा से उन्हीं 1 लाख यानी 50,000 1.5 लाख जय हो जय चल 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 देखी तऽ पछा मुहे तानिया बा कचिया गाछल आय न रे देखी तऽ केना करी गिर पड़तै माटी केला न धऽ दै छौ वहाँ बहुते माटी नीच कोना ने धऽ दै छियै छोड़ छोड़ ई छोड़ नहीं छोड़ बाबू हो हाँ बट्टम लगा दा ना बत्तम हम ही लगा दी लगा दा ना सर बत्तम नहीं लगाव सकी छ तू ना तू लगा दा हम ही लगा दियो तो छोड़ नहीं लगा दै छियो कभी काल तो हमरा की नहीं की फुराइत रे आयो बाबू हाँ हमरा जनाइ जरूरी है नहीं तो तू ने तू नहीं जो तोहर बियाह थोड़ी होय हमर बियाह होय हब आ कहीं जान जतै जे बोलू अन्हरा है छोरा तऽ बियाह टूटे जतो तू देखै भी त आ कतू की नीति आना रे तू अइया जइहे हाँ चुप्पे चापे रहिए हाँ हमरा पकड़ के रहिए हाँ चश्मा एक रत्ती नहीं खोलिए हाँ चश्मा जे पहनबी ना तो कथी कहतो हीरो है हीरो तू चश्मा में बाबू हीरो एगो बात लगै एगो बात पूछियो बाबू हाँ हम तोरा क्या लगी छे देखे में कते बाजी कहियो रे हीरो लगी छै देखे में हीरो हाँ, कहलियो बाबू हाँ। हमर कुर्ता केहन रंग केहन है तोहर कुर्ता रे तोहर कुर्ता नहीं पियर रंग हो पियर हाँ? बड़ी निक लगियो आ कहलियो कनी केस उस से अथी कऽ लीते सोति लीते तऽ नहीं होइत ला सोचि दा हम ही सोति दी इहो तो- बाबू हाँ हम कथी कहै छियो कहली चश्मा चिकन से पहन तू अकेले जा आ तू अपना पुतोह के विदागरी करा के चले आ रे सार रे रे तू जबी ने तो तोरा देखतो तोहर नाम पूछतो तोहर बाप के नाम पूछतो घर कत हौ कते जमीन हौ कथी करी छे आय तब ने तोरा जोरे बियाह होतो ती हम चल जेबो तऽ हमरे जोरे बियाह होते बा हाँ हमरा बड टेंशन होइ छौ कैला तू ही चल जा अकेले आ तू ही बियाह क के चलि अइहा हाँ। हम घर में राखि लेबी ओकरा तऽ हम बियाह कऽ के एबे ने तऽ तोरा माय कह पड़तौ कभी माय आय दिमाग हौ कि नहीं कराती तोरा हम बियाह करबा चाहे चाही, हमरे बियाह करबा चाहे अब। तऽ केना होते, हमरा टूटे के ना चाहे, तोरा मालूम हो बियाह करे के हमरा बहुते मन हो। तो उहे तो हम चाहे छियै कि हम अपन बेटा के बियाह करा दीती, घर बसा दीती, आ बाद में जे पोता पोती होते ओकरा हम खिलैती। ठीक। ठीक है ना? तो जेना कहलू तेने रहिए। हाँ, तू जेना कहला हाँ। हम तेने करबो, ऐसे बेसी कनिको कथू न करबो। कुछो नहीं करिए। हाँ। आ जे पूछतो ना हाँ। सीधा जवाब दियो। आ कहलियो हाँ। हाँ। बाबू के नाम पूछते त केकर नाम कहबी? अरे तोरा कई गो बाव हो से पहले कहता। हम्म? तोरा कई गो बाव हो? हम तो तोरे सब दिन से बाबू बाबू कहै छियो, नाम तोर थोड़ी जानै छियो हम। बोलबा। गाम वाला। गाम वाला कहबै। गाम वाला कह। तू तोर बाव के नाम कह तो कह कि हमर बाव के नाम नहीं, गाम वाला है, गाम वाला। आय होते चल ले पकड़ लाठी, सर लाठी आय। कहाँ लाठी? या, या या। चल देखी ता, देखी ता, रे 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 रे, रुकता रुकता रे चल बिया। आ! तो पिता से उड़पैती अब चिकन से जइबे नहीं करी, अब सार के मन बियाह करती। बाबू हो, कहलियो खोपड़ी लाग कथी करै छ? गई खोपड़ी है, देवी के स्थान है के बुझलिए। अहिया के टाइम देने पंडित जी, पंडित जी एते एते लड़का सबके लऽ कऽ। हमरा लगै छ त पंडित जी ठकि लेलका। कते देर से बैठल छ, अभी तक ले कहाँ कतौ देखाया नहीं लगल। गई बेटी, अहिया के टाइम देने पंडित जी, बुझलिए। आ एना जे है के मर्दनमी जकाँ नहीं करिहे बेटी आब। चल चल चल, आय चप्पल खोल, चप्पल खोल। नमस्कार पंडित जी। चप्पल खोल। खुश रहो, खुश रहो। खाली चलि एलै। देखी ता, देखी ता, रे रे रे। कहाँ रहे जागिल छी हमरा? यौ जजमान। हाँ जी। बैसल छै सोय में, प्रणाम पाती करल जाओ। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। रे अन्नी हरे। एन्नी एन्नी प्रणाम कर, एन्नी। प्रणाम। प्रणाम प्रणाम, बैसू ना, बैसू ना। गोर लाग। रे छौड़ा, जे कहै छै से बुझ, नहीं तो तू जना देबही कि तू अनहर छै लोलहा कहीं के। हम छिकते छी त कथी? भीतरी जे कहै छै से कर। आओ ना पंडित जी, बैसल जाओ ना। ए। बैसल जाइए। बैठै हौ। आय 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 आय, बैठ बैठ बैठ, हाँ बैठ। बैसल जाओ अपना हुए कि ना, हम तऽ ठीक छी। अच्छा, कोनो बात नहीं। रे रे, अस्थिर से रन, हाथ गोर सरिया के बैठ ना, ई सबके जनैबी तू। ओय चुपे चापे रह, बुझली? यौ तेल चट्टा जजमान। जी पंडित जी, पंडित। आ देखू, स्वयं या लड़का छै आ लड़का के उ भेलै बाबूजी। अपनहु के कहै छी गाम वाला जजमान, ई भेलै अपने के तेल चट्टा जी आ हुनकर बचिया छै। ए। स्वयं देख लिअ स्वयं। पंडित जी, हमरा लड़की पसंद आबा, जल्दी बीच व्यवहार अगाड़ी बढ़ाऊ ना। हो बा, हमरा त लड़का में कोनो खोट बुझाई। चुप चुप चुप, एना रुक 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 रुक। केना बौआ बम बम, लड़की पसंद छौ नै? जी, हमरा लड़की बहुते पसंद हब। एते सुंदर, एते सुशील आ बोली मिठगर, हम तऽ जीवन में पहली बेर एहन लड़की देख रहल छी। आ केना बौआ, तोरा लड़का पसंद छौ? कनी साइड में जाके बात करती पंडित जी। आ कोनो बात नहि, नीक बात छै कि अरे जीवन साथी चुनै से पहिले एक दोसर से चिन्हाइ जान पहचान करनाइ जरूरी रहै छै। पंडित जी। जाओ जाओ। पंडित जी, हम अकेले न जायब, हम अपना बाबुओ के लेके जायब। अरे बाबू की करा जैते, हम चलै छी अपने सब जगह। चलू बचिया। चलू। अहाँ सब बैसल रहू। आओ आओ, आइ जाओ, आइ जाओ, आइ जाओ, जल्दी आइ जाओ। बैसू बैसू। देखियौ तेल चत्ता जी, ओ दुनू बियाह से पहिने बात उत कऽ लेती ने, बड़ी नीक रहतै, बुझलियै? हाँ यो गाम वाला समझी, बढ़िया बात है। एक दूसरे के बातचीत करना जरूरी है की। हाँ। आइ जाओ, आइ जाओ, आइ जाओ, आइ जाओ। हाँ, बात करू अपने सब, हम कनी साइड में छियै। अहाँके हम केहन लगै छी? अहाँ अहाँ हमरा बहुते शान के लगी छी। अहाँके उज्जर उज्जर गाल, लाल लाल ठोर, करिया करिया आँखि आ केश हमरा बहुते निमन लगिया। सचो कहै छी हम। ई हमरा कहै कि खुट्टा के कहै है, हमरा थाहे न लगे कि अनहर उनहर है। यो पंडित जी, पंडित जी आउ। की भेलै, बात विचार भऽ गेलै? कथी होतै बात विचार? भेलै की? भेलै की, बजै है के ओनी महा कहै है ओनी महा, हम छी तोरी के हैं रे कते उमेर भेलौ तोरा आइ ई संस्कारी बच्चा है ई बियाह से पहले लड़की के मुंह नहीं देखे छै रे शुक्र मनाओ भगवान के शुक्रिया कह कि एहन लड़का मिलला के हाँ भऽ गेलै बात विचार ता हाँ बात विचार भऽ गेल फेनो कोनो समस्या पड़ल तऽ हमरा से बुरा आदमी कोई नहीं हाथ से सोच लू हे तोरी के रे आइ धरि कोनो समस्या अयलै आइ एहन एहन बियाह हम करा चुकल छियै एक नंबर सब बात छोड़ू लड़का हीरो है हीरो वही पर ध्यान दिए वहाँ बचिया चल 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 अरे सर सर तोरा कहने छियौ जे फोकस कर फोकस करे सर बहिरो छै तू हम की जाने के लिए केने हूँ हमरा तऽ चारू तरफ ओकरे मुँह जिका बुझाइत रहल बियाह धरि बढ़िया से रह। चल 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 आयु समधी बहुते टाइम लगा देल कभी से तुम बात करी यो समधी बातचीत करे तो बढ़िया बात है ना। बाबूजी गई मूड़ी पर कपड़ा धर न ना मुरी पर कपड़ा हम नहीं धरबो जा ए धर समधी कथी कहते बौआ बैठ बैठ बौआ रे बैठ यगिन बैठ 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 एना के धरी आय हाँ बेटी गए लड़का बातचीत करे में केहन लगलो हौ बाउ लड़का तऽ ठीके छै आब तोरा आरके विचार से तू जेहन में बियाह कर देबा ना हम ओहे में खुश रहब हाँ तो आप बियाह करे छो बुआ नीक से रहिए बुझले हाँ बाउ केना जजमान दुनू पक्ष राजी छी ने जी पंडित जी पंडित जी हमहूँ राजी छी आब कथी के लेट करै छी जल्दी शादी ब्याह के दिन यो पंडित जी हमहूँ राजी छी ने जे नीक रहती ने से काज करू ना जल्दी तऽ देरी कैला चट मंगनी पट विवाह ठीक छै पंडित जी कोनो मंदिर पर चलू ना तब मंदिर पर विवाह। रे वहाँ स्वयं गिरी देवी के मंदिर छै बड़ी नीक दिन छै आइ है अथी जी अतही मंदिर अतही ब्याह करा दियौ ना हाँ। ठीक छै पंडित जी यो पंडित जी एकरा दुनू के जे अइये शादी बियाह करबै तऽ हम कोनो चीज लऽ के नहि आयल छी औंठी उठी कुछो नहि लऽ के आयल छी केना होती बियाह ए तोरी के जजिमा रे ओहि सबके किया अहाँ टेंशन लै छी उ जिम्मा हमर छै तऽ हम संगे मे नहि लऽ के घुमबै ए अहाँ लहब वाह छै वाह छै ए बौआ रे आ पेरावा लड़की के तोरी भाला के रे है उ नहीं अथी लड़की के हाथ लड़की के हाथ ही है ले पहनो आप ताली बजाओ मंगलसूत्र वाला विध भऽ गेलै आब रहि गेली एके गो बात जा यौ तेल चट्टा जी किया करै छी अपने खुशी के बात छै देखियौ ई स्थान छै बहुत नीक ओहि के साथ फेरा लगाओ और विवाह संपन्न करू नहीं कानू नहीं कानू चुप चुप नहीं कानू चलू अगाडि बढ़ाओ चलू तऽ बौआ हाथ पकड़ू हाथ पकड़ू हाथ पकड़ू हाँ चलू बढ़ू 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 स्पीड का टाइम ना है हम हाथ पकड़ के बहुते दिन से चलै छियै चल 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 स्पीड में कर बेटा चिकन से कर हाँ बाबू जल्दी तू स्पीड ठीक कर। से रहिया कर बेटा कर हम बताई छी तब कहे कि दुनिया में देर है अंधेर न है आई अनरो के बियाह भ गेलै यो समझी यो भऽ गेलै भऽ गेलै नहीं कानू नहीं कानू चुप रहू ना समझी हमरा बेटी ने बड़ी दागुलार प्यार से पालने चली नीक से हमरा बेटी के रखो हम नीके से रख हम एक मिनट हमरा हमरा बाबूजी होते ना हाँ हम अहाँके बेटीके बहुते निमन से राखब कहियो कोनो दुख तकलीफ न होय देब कानहु न देब अहाँ विश्वास करू गोर लागू गोर लागू गोर लागू खुश रहू हाँ एनी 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 बाप के बिसैरे जाई छौरा बाबू छा हाँ ई कथी है खुश रहो, बाबू नांगे रे। बाबू, ई कथी कथी है ई पगड़ी है रुका ना। रुका बाबू रुका गोर लाग लेलकै हमर बेटा खुश रह बेटा खुश रह हाँ खुश रह खुश रह कनिया खुश रह पंडित जी के गोर लाग भेल हो एना करू प्रणाम पंडित जी प्रणाम ए, रुकल जाओ अहाँ से काम छै कनि जाओ हाँ ताश के काम भऽ गेलै। चल बेटा चल चल। बाबू हमर कनिया या हो कनिया हमरो पकड़ा दे अब चल जाओ। तोरा चिकन से चल। जाओ जाओ जाओ। एहि जे जमान कहीं के रे, अहाँके पार घाट उतरि गेलै, अहाँ करै छी, अहाँ खुशिया मनाउ आ हमर जे बाकी है आधा से लेल जाओ, लाइल जाओ जल्दी। पंडित जी पैसा तऽ हम ऑनलाइन से भेज देने छी। भेज देलहुँ हँ अपने? आ कोनो बात नहि, हम चेक कऽ लै छी। ठीक छै ठीक छै, खुश रहू। बाप रे बाप, काम तऽ एक नंबर समाप्त भऽ गेलै टनाटन। एकर पैसा चलि एलै, ओकर पैसा बाकी छै, कोनो बात नहि। आ देख तऽ रे, आ न देव टांग में कथी तोरा भेल रे? पंडित जी, ई पंडित जी कतऽ रहि गेलै? हाँ। ये ना ये ना ये ना ये देखी तो ना ना नहीं ये ना। हाँ। सुनू कथी कहै छी। कौन कौन? अरे बाप रे, ई आपस के बात है ने, तऽ ये केना कहि दे? हाँ। रे तू हम कन्या लो कन्या लो। एरा एरा एरा, अरे आराम से। कलिया पंडित जी, अहाँ हमरा बेटा के बियाह कऽ देली ने, उहे बहुते बड़का बात भऽ गेल। अहाँके गोर लगै छी हम, गोर। खुश रहो, लेकिन कम लागू गोरा हमर दै छै ना। पैसा पैसा के लागी तऽ आब जाय पड़तै हमरा बैंक में। बैंक में? हाँ, बैंक में से पैसा छोड़ेबै तब ने हम अहाँके देब। अच्छा, ठीक छै। कतऽ से? ठीक छै। एना करू ने पंडित जी, एना करू, अगर के अहाँके अकाउंट नंबर हेबे करत। हम अहाँके लिख कऽ दऽ दै छी, ओहिमे हमरा फटाक तुली पठा देब। हाँ हाँ। हाँ। आ भेज देब ने तऽ भऽ जेतै ने? हेतै की? हाँ, हेतै। जी जी पंडित जी। ठीक छै। हाँ, आ कनिया खाली अब पंडित जी के गोर लागला लागला, चिकन से लागला। खुश रह खुश रह। आ, लू लू तऽ पंडित जी लू। चलू ने, बहुते देर से इंतजार करै छी, सोहागो राति मनाबे ने, चलू। रे रे सर रे, हम छिरे सर के बियाह करा देलु सर, तू हमरे तू बियाह ई पकड़ ना, जो घर में जो। चलू। हेते हेते हेते। जा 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 रे बुआ, जा जा। देख बम बम जो इधर जो इधर कनिया चिकन चला जाए एकरा। ई सार आते आते कन्या के जनाइयो देती ती अनहरा है, एना जे कन्या बुझ जाओ तो रहते भाई के जते। रे बौआ ले, हम जाइ छी बाहर। देखियौ चमेली, हम अहाँके पहली बेर देखली ने, तहिए से हम अहाँके बहुते पसन्द करै छी, बहुते मन पड़ि गेली अहाँ हमरा। हमरा एहिसँ पहिले बियाहो नहि रहल भेल, अहीं बियाह कयली हमरा जोरे, हमरा बहुते निमन लगैए आ अहाँ बहुते सुन्दर छी।